हम नहीं जब स्कूल पढ़ाई नहीं जब। छौरा रे। जो। अरे जेबी के जेबी तो पढ़ेला रे। रे चुनालाल, ये सब दिन को परेशान। नहीं, हम नहीं जाब, नहीं जाब। मालक लो चल जी। हम नहीं जब। रे सारा धुआ, स्कूल ना जाय छै, कम से कम कोचिंग त पढ़िया ग। रे छौरा रे, रुक न रे बौआ रे, जो न पढ़े चुनालाल। नहीं, हम नहीं जब पढ़े ला। जो तू अपने पढ़ लिया। हम नहीं जा। रे ठार हो रे, रे ठार हो न छौरा, देखी त। जो तू है। जेता त तोहर बाबा, तू नहीं जेबही पढ़। अपने तू चल जो पढ़े ला, हम नहीं जबो, नहीं जबो। आदमी त पाती पाती हम देख देबो रे। ना। हम जनवा के जन्म बाऊ से जेठ छै, जेठ छै, बाऊ से जेठ छै। हाँ? बड़ तो दौड़ेला। नहीं। की करियो, की करियो? नहीं, दाग दियो, दाग दियो। बड़ तोरा दौड़ेले पढ़ा के नाम पे 10 गो बीमारी उपज जाय हके। पढ़ा न जाय न चाहैया। पलैला माई गे, स्कूल नहीं जेबो मैं गे, हम तो बकली चलेबो गे मैं, हम तो बकली किया चलेबो। नहीं, किया नहीं? बाप त बकरी चरबै चरबै तू रह गेला गरीब के गरीब है। हैं ते ने तू चाहे छे? हैं बकरी भर दिन के चराबी ओले। तोर बड़का पापा के देखी, पढ़ल लिखल है त कते नीक। हैं कते रुपया पैसा कमाई है। हैं कते शान सब, कते हुनका सबके। हैं जो से नहीं हमरा चाहे छी। पढ़ाई में नहीं मन लागैया। तोरा त पढ़े में ओहने मन लागल, चारे थोपी त लगतो कि अपने मन लागल तो पढ़े में। तू जेबी कि जेबी पढ़ रे बाबू रे सोना? तू हमर बात किया नहीं सुनै छी, किया नहीं सुनै छी? मेघ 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 मेघ, पेट में दर्द लागल गे मेघ। रे सोना तू रे, जब स्कूल जाय के टाइम होय छौ आ कोचिंग जाय के टाइम त यह न तोरा पेट में दर्द होय लगै छौ। चल में कोई दर्द होय बहुत। अब हम तोहर बात के विश्वास नहीं करबो। उठ तू। अरे बेटा, नहीं ना नौटंकी कर गे दैया। कतबो गरीब छी, चाहे छी कहुना के बाल बच्चा के पढ़ाओ लिखाओ, कोनो विधि पढ़ ले, लेकिन ई छोड़बा नहीं माने है पढ़ै ला। रे बेटा, चल चल, हमर बाबू पढ़ जेतै। ले कॉपी किताब ले। हम एक के चाल पल जबो पढ़े ला। की? हमरा पाई देना। बौआ रे, पढ़बे लिखबे नहीं त तू अपने पाई कमेबे। हाँ, छे तो हम प्रधानमंत्री नहीं बनबे गे मम्मी। सरत हो रे, जकर ऊक ने तकर फूक बड भारी। पढ़े ला चाहे ना, डायरेक्ट प्रधानमंत्री बने। हाँ, तू जाके पहले जो पढ़ ग, तकर बाद प्रधानमंत्री बनिहे ग। जो तू जो। पुलिस के नौकरी करबै हम। हाँ हाँ, जे मन हो तो से बनिहे, लेकिन पहले पढ़ त ले। आय पढ़बी तब ने कुछो बनबी, कि बिना पढ़ले बन जेबी, बकरी चरा के बन जेबी? नहीं, हम पालबो कनी के। देख, एक मिनट। हाँ। तू कतो जेबी नहीं ना पढ़, जेबी ना तू सीधे? आय जेबी ना पढ़ रे? अय्या गे बाबा, गे बाबा से पैसा मंगा देना। ओ बाबा, पैसा दबा खाओ, देना देना देना। देखी तो रे, कैला हो हो काका के परेशान करे छी। बाबा के कहीं पैसा दे देते 5 गो। भीख मंगा के जलमल कही के त भीख मंगा के जलमल, केकरो सामने मुंह खोला दे हके, मारते मारते दाइक देबो। जा जा जा। रे तू जो, जो पढ़ के जो। ठीक है। चल जो। हम जाए छो जो पढ़े तू। ला। ठीक हो। आ घुर के ले बौआ त पांती पांती दाइक देबो, पहले कह दे छियो, बुझले? नहीं, अब इनका पूछ लिया, चल जी छे हम। हां, त से सर के फोन क के पूछबो हम। हां, जो। कोई कही है जो। ठीक छे, जो। जो ए सीधा चल जो, सीधा जो। अच्छा, हम जाए जब तू जो अंगना। आ कतो जे हमर हमर तक ले, कतो खेला में लगले त बौआ, कह दे छियो। ले ले। हाँ, जो गे दैया, गे दैया। आय हटिया पेठिया है, घर में एकोटा साग सब्जी नहीं है। आय पैसा देती मनसा तब ने जाके हम साग सब्जी लौतिएगा। एक काम कर छी, मनसा गेले खेती पटबे, गहूम खेती, ओते जाइ छै, ओते से पाइ मांगि के लेबै आ तब हटिया पेठिया करऽ जेबै। हाँ। चुनालाल बौआ के कहने छलियै से कनि भेज देब, आ से नहि भेजलक रहन। अकेले हम परेशान परेशान छी। हैं, की करू अकेले? एम्हर छै तऽ एम्हर अथी पानि भागै छै, एम्हर भागै छै। आ हमर जे भाय साहब छलै से एक नंबर बेमान यऽ। ओ अपने लऽ लेलक रोड किछेरमे, हमरा चोर चाचरमे जमीन दऽ देलक हन। हैं, एहन ने भाई के देखलहुँ हन भाई के, हम कहबै कि एक नंबर भाई यऽ, आ से की एक नंबर गुंडा यऽ। हाँ हाँ। की भेल? पटि जाइ छै खेत। अकेले हम बच्चा तबाह छी, आ कहै छै पटि गेलै खेत। तऽ बौआ के किया ने भेज देलै? कहने छलहुँ भेज देला से। छौड़ा के अतऽ भेजिए तऽ पढ़ऽ के जेतै? अहाँ जेती पढ़ै लए? तऽ टाइम भऽ गेल छलै। हाँ, भऽ गेलै, भेजली छौड़ा के पढ़ै लए। चलू, बढ़िआँ केलहुँ भेज देलियै तऽ। अच्छा, खेती पटि गेल? कनिया बाकी छै। केहन बोर्डिंग वाला ये से के कम कऽ देने छै, पाइने नहि दऽ रहल छै भरपूर। कनी कनी पानि दऽ रहल छै। से तऽ सही बात है, जेहन पानी आबे के चाही तेहन पानी। 250 रुपया घंटा लै छै, 250 रुपया घंटा। 250 के घंटा? हाँ। आ बुझियो आधे पाइप पानी अबै छै। कहली सुनू ने एम्हर। की कहू? एम्हर आउ ने कनी। अरे आउ ने। देखा कि ने लागै छै कते थाकल छै। तऽ तोड़ के थाकब नहि, तोड़ छोड़ा के। पूरा गाँव हमरा बौआइ लगा, दौड़ै लगा। पढ़ै लए जाइ छलैया, केना केना के ओकरा हम पठेलियै पढ़ै लए, पूरा गाँव बौआ देलै एक बेर में हमरा। एगो छोड़ा। बच्चा नहि अथी होइया, शासन में रहैया है, सब चीज मोन बढ़ेला अहाँके। जेना कटपिंगल अहाँ छी तेना जन्मा के तऽ धैने छै कटपिंगल, तऽ केना के शासन में रहतै ग? हरदम हमही रहिए ओकरा पर, अहाँके काम छै। देखो हमरा झगड़ा नहि करे के कहलियै। हाँ, तऽ की? आइ हटिया पेठिया दुना पैसा हम जेबै हटिया पेठिया साग सब्जी लेबै ना। देखा के देखा, सब चीज घर में सैदे जाइए। हाँ, इएह तऽ आयले छलै सामान सब कि नहि आयल छलै? साग सब्जी कोनो 6 महीना रखे वाला चीज नहि होइ छै। आइ लाबै छै लोक के 2 दिन में खत्म भऽ जाइ छै। पिछला पेठिया के लौने छलियै ना तऽ खत्म नहि होतै। हम रखने छी पाइ बोर्डिंग वाला के देबै आ तुरंते आबि गेलियै अहाँ लै लए। लिअ। बोर्डिंग वाला के दै के तऽ मंगनी पटा दे। सब कमा के देखा है या घर लिअ। घर खर्च जोड़े ला 100 रुपया। एना करू, एहि पैसा के ने तेल मसाला लऽ लिअ, बुझलियै? आ बाड़ी में नहि यऽ खेसारी, हाँ। ओकरा तोड़ि लिअ आ नवका चावल के भात बनायब, आब साग बनायब। अहाँ बात अहाँ सही कहै छियै, खेसारी के साग आ लबका के भात तऽ बड़ नीक लगै है। बड़ नीक, सब्जी सबसँ नीक लागै छै। बुझियौ हम तऽ बिसरे गेल छलहुँ हन। अच्छा ठीक छै, ऐसे खेसारी के साग तोड़ के खेसारी के साग आ भात बनेबै। हाँ। आ एहि पैसा के तेल मसाला लब छी। हाँ, के बस पेठिया। बस बस उएह उएह। अच्छा ठीक छै। अच्छा चलै। के सब्जी खाय के कोन काम छै, खाली सागे खाउ ने, एहिमे विटामिन जादे पायल जाइ छै। अच्छा ठीक छै, अहाँ पटा के सबेर सकाल अहूँ चलि आयब, हम चलै छी। ठीक छै, हम आबि जायब। हाँ, हमरा पेठिया। हरदम हमरा परेशान परेशान कऽ दैया, पाइए लए किछो लए, एतऽ हम अपने परेशान छी। कमहर कमहर हम ध्यान दू, की करू? पाइपो हमरा घुमबऽ पड़त, पाइपो के घुमबऽ पड़त, की करू? आह। आह, पट एको रत्ती पानि दै छै। एहन बेमान सब नहि देखलहुँ, बोर्डिंग वाला सबके साफे कम कऽ दै छै, स्पीड के साफे कम कऽ दै छै। नहि तऽ के ई पाइप सब एहिके एना के फुटकुल्ला मारि के से नहि भऽ रहल छै, साफे कम कऽ दै छै, की करू? आ पाइ रुपैया धन वित्त सबके ने नसीब होइ छै। हे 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 हे, आइ जे कमेलियै हन कोर्ट में, आइ ओकरे गर्मी छै। अरे पाइ रुपैया धन वित्त सबके नहि नसीब होइ छै, आ सुतले सपना देखऽ वाला सब फकीर होइ छै। ये हमर प्रीतम, ये हमर सोना, आहाहाहा। गेलियै अहाँ? अरे बाप रे बाप, हम जो काज पर से जे छै से जखने अबै छी साँझ के, अहाँ जे पहिर ओढ़ि कऽ तैयार रहै छी तऽ आधा पेट तऽ अहाँके देखे के हमर भरि जाइया। दूर जाउ। सही बात कहै छी। देखियौ, इएह भेलै संस्कार। कहै छै घरवला भरि दिन कऽ खटि कऽ अगर अबै घर पर आ उ जे देखै छै अपन कनियाके मुँह, आ कनिया जे तैयार जे रहल, आँखिमे भरि आँखि काजर, भरि ठोर लिपस्टिक, तऽ बाप रे बाप, तखने मर्दाबाके आधा थकान मिट जाइ छै। लाउ ने बैसे वाला कुर्सी। तऽ हे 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 लोल बाबै छी, कनि बड़ाइ कथी कऽ दिअ, एहिके बाद तऽ फूलि कऽ तुम्बा भऽ जाइ छै। बियाह भऽ कऽ जे आयल छलै हन तऽ एक मिसिया के रहै लिख लिख पातर, एकरा ततेक ने डोज देलियै यूरिया पोटास आ कैल्सियम कि धागा वहीं से पसरल जाइ है, पसरल जाइ है। मीट मछली मुर्गा खिएबै तऽ की होतै? मोटेबे ना करबै। अरे मुर्गा मसल्लम खुआएगा बोलम, देख लियो खस्सी के मौत के लिए? हाँ, पहले लाओ लोहिया, लाओ लोहिया लाओ। अरे हम भैयारी हैं कि सब माल रखे हैं बोरा में? छोटका भाय भावो के हमर देखै छियै कनी, हे हमरा तरकारी नहीं है, हमरा आटा नहीं। बाबा ओकर जे नाम मरनी नहि कहियो। ले करू, कह दै छी। बैसू ओकर नाम नाम लै छी तऽ हमरा देह में आगि उबले लगै है। तें ने ओ कहलहुँ। धोती के नाम लै है। हरदम जे छै से लोक कहियो जे हंसैत रहते, आइ तक दुनू प्राणी में से कहियो ने देखलियै हंसैत। कहाँ है? अंगना में नहीं ने है। कतौ मरौ जरौ, ओहिसँ हमरा कोन लेना देना? बढ़िया है, अंगना में नहीं है, नहीं तऽ ई नहीं है कि भाई एहिमे नजर लगा देते आ बाद में जाकऽ जे छै से ई देख लियो। देखियो देखियो, एकरा उठा कऽ देखियो। एकरा कहलियै हौ कनि बढ़िया से दऽ, सबटा गुद्दा वाला लेलियै हन, देखै छियै? कहलियै गुदगर पीस लेली हन। आ कनि लिअ। खैबो करब। एकरा धो आ चट दऽ कऽ चट से एकदम जे छै से बनाउ। अरे ओहि में देरी थोड़ी ना हम करबै, देखियौ ने तुरंत। आइ कोर्ट में तेहन, कोर्ट में तेहन जे छै से आइ क्लाइंट फसलै कि बुझियौ जे छै से माथा हाथ देलियै, सोधि लेलियै सरवा के। हाँ हे आय पैसा जे छै से पैसा रखै छी ने जुगता कऽ हाँ यौ जते अहाँ कमा के दै छियै सबटा रखै छियै जुगता के पैसा अरे इसको जो है इसको रख देना है सुनिए हाँ। कल दिए थे 25,000 रुपया हाँ आ ये जो है सो देख लीजिए ये हो गया आपको आज का हाँ लीजिए 15,000 रुपया ये है 15,000 हम्म गे my गे ले my. ना के मौगी कटे लेबे ले कहलियै अभी रखू ने देखै छियै मांस वाला हाथ है केना एक दियै? बात सुनू हाँ अपना जे है से एतऽ एकदम शानदार मकान बनाबैके आ तेहन मकान बनेबै जे गाँवमे जे छै ककरो नहि रहै एके गो दिक्कत की छै कि ई सरबा छोटका जे एतऽ खाली कऽ दैतै तब जे मकानके डिजाइन जे बनैतियै कोनो इंजीनियरसँ नक्शा लऽ कऽ से डिजाइन खिलतै की हमहूँ इएह चाहै छी लेकिन अहाँके छोटका भाय नहि ने मानत कहै छै घी सीधी अंगुरी से नहि निकला तऽ अंगुरी टेढ़ कऽ कऽ निकाल एकरा बहला कऽ फुसला कऽ गे मौगी काज लैके हुए घसीट कऽ लऽ जाओ ओकरा से बैर नहि कर ओकरा तालमेल कऽ कऽ दुनूके बुझलही दुनू प्राणीके सबके तालमेल कऽ कऽ फुसला ओकरा खाइ लए देबै ओकरा निमंत्रण देबै आ तब जा कऽ जे छै से एकरा जगह खाली करेबै ओझाके बजा कऽ सही बात कहलियै यौ हूँ, हूँ। हाँ कहलहुँ की एक दिन एकरा हे एकरा चिकन से बनाओ अहाँ चिकन से बनाओ ई हाँ, कहाँ- बढ़िया से बनाओ। कहाँ गेलै ई सब कहाँ हो खेत में गेलै है बाप बाप करै है खेत में? कहाँ कतऽ से काम आय कि हम करू कतबो चालाक बनतै हमरा से ज्यादा नहि सरवा के सबटा चौरी वाला खेत दऽ देलियै आ मेने रोड काट वाला जमीन मारि लेलियै वएह तऽ हमहूँ चाहै छियै एगो एगो जमीन अपन 30-30 लाख रुपए कट्ठा और सार के 2 2 लाख रुपए कट्ठा वाला चौरी वाला दऽ देलियै हे ओनाही ऐ सब माल हक दली तऽ रहतै सब माल बोरा में रखो आ हम देखते हैं ये सब कहाँ इस सबको भी बुलाएंगे खाने के लिए हे लबर लबर नहि करू कह दै छै ओकरा हाँ। सबके नहि खिलेबै तऽ नहि खिलेबै इसको बोला साटी दिमाग लगा रहे हैं साटी दिमाग देखिए इसको क्या है कि इसको बुलाएंगे कि कहबे कि रे भाई एना एना जे खस्सी के मीट लेलिए हम सब प्राणी हमरे ओतऽ खइहे नहि बुझलियै आ तब आनि कऽ दू पैक एकरा मरबेबै ई छौड़ाके कहबै जो जे अरे पीबही तऽ नहि हम नहि कहबै हम भाय छियै अहाँ भौजाइ छियै अहाँ कातमे कहबै ये बौआ पी लिअ ने भायजी अनलक हन खम्भा आ तब पिया कऽ एकरासँ जमीन हड़पि कऽ औंठा लगवा लेबै इहो सार घरारीमे से सोधि लेबै एकरा चिकन से बनाइए चिकन से हांडी मीट बनाइए ठीक है मैं आ रहा हूँ इस लोगों को थोड़ा सा बात मन कर लेके क्या अच्छा ठीक छै अरे मुर्गा मसल्लम खुआएगा बोलम खुआएगा बोलम देखी तऽ देखी तऽ देखी तऽ कोई देख लेतै तऽ की कहतै दोनों आदमी जो यहाँ बनाएंगे ना घर तो स्विमिंग पूल में बैठो नहीं के नहाएंगे आरो कनी थूक दियौ ने अंगना घर घिना दियौ अहाँ खेसारी के साग में मर्दा का बने झोर खेसारी के साग में मर्दा का बने झोर आ सैया हमर खेथिन कहतिन लागै छौ बेजोर के दैया राजा हमर खेथिन कहथिन लागै छौ बेजोर बनेबै खेसारी के झोर बनेबै खेसारी के झोर लबका चाउर के भात आ खेसारी के साग के बाते बेजोड़ छै एकर कोनो जोर नहि आ ओहि पर से कनि दूगो तरुआ तरि दियौ मिरचाइ तरि दियौ तब तैयार बड़ा सुंदर लगैत रहै खायमे इएह कहले खेसारी के साग खोटि लै छियै आ खेसारी के साग लबका चाउर के भात बनेबै गऽ हँ तेल मसाला भने आ पेठियासँ हँ लऽ एलहुँ हन बढ़िआँ रहतै बढ़िआँ रहतै सागे भात बना कऽ खायब ओना तऽ छोड़ोके नीक लगैत रहै छै छोड़ोके नीक लगै छै साग भात कनिया भाईजी खेसारी के साग तोड़ै छौ जी भाईजी चलो बढ़िया से एहिमे पानि किया नहि रहतै पानि धऽ कऽ यूरिया मारऽ ने एहिमे यूरिया देबहक तऽ फैलतै आ खेसारीके साग तऽ जते तोड़बहक तते हेतै की बात एहन छै भाईजी कि हिनकर छोट भाई के पास पाइ नहि रहै छै तऽ कहाँ से देतै खाद पानी पाइ रुपैआके दिक्कत रहै छै तऽ कहियो तू सब बजै छहक अरे अनका आन बनि दोसर तेसर हमरा से लऽ जाइए उधार पैसा आ ई अपन भा भाय आ भाबो मांगतै तऽ हम नहि देबै हिनका की कहियनि हिनकर कनिया तऽ देखबे करै छथिन केहन छै अरे छोड़ो ने जर जनानी जे जे हम रहै कहलियै खेसारिये साग के अथी खेसारिये के साग बनतै आ भात बनतै हँ कहले खेसारी के साग आ लबका चाउर के भात बनेबै पेठिया जैतियै तऽ हिनकर भाय देलकै 100 रुपया, तऽ 100 रुपया में की कथी होतै? 200 400 के रजनीगंधा खा जाइ छै, तू सब तऽ एना एना सदू सले एना बजै हम छौ। 200 देलखिन हँ तऽ नून तेल मसाला भऽ जेतै ने ओकर। कहलियौ कि खेसारी साग छोड़ो ने, की साग पात खाइ छ माल जाल वाला तूहू जे छै तऽ से। कथी कहलियै तऽ? कहलियै की ई सब पाइ के रुपया कमाइ छथिन तऽ अपना कनिया के लाबि कऽ दै छथिन, जहाँ होइ है मीट रे, मच्छी रे, मुर्गा रे, अंडा रे, लेकिन हमर से तऽ नहि ने कमाइए, तऽ हम की करियै? चलऽ जे एनाहिते आगे की पीछे भाईजी? होइ छै। कहलियौ कोनो काज छलन हँ हिनका? कहलियौ जे आइ हमरा घरमे जे छै से खस्सीके मीट अनलियन, बुझल हक? ओ आ चावल एकदम अथी चावल जे छै गमकौआ चावल, तोरा 100 110 रुपए वाला लोकल चाउर हम कहाँ खाइ छियौ, पटरका एकदम छिमी सनके पातर आ से गमकै छै। तोरा कनि जे कनिया भात जे खेबहक, बाप रे, पेट भरि जेतौ, मोन भरि जेतौ। नहीं भाईजी, हमरा सबके उ पतर कचर के भात नहीं पचे है। हाँ, सुनब और ने तऽ। हिनका तऽ मोटका चाउर के भात तऽ मुंह में गड़ जेतै, तोरा तऽ पतर दियादनी के कचर हम के खाइ कहलियऽ छथिन। की जे एक गिलास लगेबे करब, ओहिमे एक गिलास आओर बढ़ा दियौ, सब परिवार बैस कऽ खायब। देखक, परिवार ओ भेलै कनिया कि सब आदमी एक जगह बैस कऽ खाय, मिलत कऽ कऽ। की हम चाहै छी परिवार के समेट कऽ रखी, छोट भाय के लऽ कऽ चली की। से तऽ बड़ नीक हिनकर सोच है, देखैत रहै छियनि सोच। बुझलक कनिया? ओ तऽ तऽ सब हम बुझै कहलियऽ छियै। की जे आइ जेना तू भेलऽ, झूना लाल भेल, ओ चूना लालबा छौड़ा भेलै, भतीजा हमरा देखेबो नहि कयल हन भोरसँ एको बेर। पढ़ऽ गेल छै छौड़ा। ओ तऽ सब आदमी आइ एतै भोजन, चलऽ मिल बैठ कऽ उएहमे करिहऽ आ खइहऽ सब आदमी। नहीं भाईजी, हिनकर कन्या के व्यवहार ठीक नहीं रहे है, आ हमरा तऽ समझ में नहीं आबे है कि इहो केना आबि गेलखिन हँ। एह, कहियो तऽ हमरा सबके मुँहो लगा के नहीं पूछैत रहै छथिन। टाइम मिले है, टाइम मिले भरो दिन कोर्ट में, ए ओकरा हाफी डिपीट, ओकरा ई करबा, ओकरा ओहि वकील से मिलबा, ओकरा ई मुंशी के देखै छ कते काम रहै छै। जे छै कनिया एक सब बड़ा ओ कहाँ छै, झूना लाल कहाँ छौ? ओमरे जरना फाड़ कहलकै, जरना कनि हम चीर हम दै कहि छी। दै छी आ तू ओकरा चूना लाल के लऽ कऽ आबऽ, आबऽ, सब आदमी मिल बैठ कऽ बनेबै ओतै। पहिले ओ हाँ कहथिन तकर बाद कतौ जेबै हम। हम कहि दै छियै ओकरा, झूना लाल के कहि दै छियै। गे दैया, गे दैया, की बात हन दिन तऽ कहिरो लगा कऽ पूछैत रहै छलै हन ई हमर भैंसुरबा और दियादनी, आइ की बात कि खस्सी के मीट बने है तऽ निमंत्रण दै ला एलै हन। गहूँम पटाइए लेलियै हन, आब कनि जारन फाड़ि लै छी से धान सब उसनैया भऽ जायत। की करू, बाप रे बाप, मेरे भोलेनाथ, बाप रे बाप, एते फाड़ि लेलियै हन आओर कनि छै। सुनलाल बौआ। हँ भाईजी। जारन फाड़ै छ रौ? हँ। बुझक जारन कथी ला तू जरबै छ जे छै से गैस नहि छौ? की करू भाईजी, आँ? जारन पर खाना बनबै छियै आ गैस भरेबै तऽ हमरा पाइ कहाँ छै एते। बुझही पाइ के तोरा कोन घटी छौ रे, खेती बाड़ी करिते छै, मेन मेन जमीन तऽ तोरे दऽ देलियौ चौरी वाला एकदम। भाईजी, एक बेर अहाँ बाजि सकै छी, मानि जगह पर अहाँ लेलियै रोड किछेर में, हमरा चोर चाचर में दऽ रे देलियै। बाकल, रोड किछेर में की छै, आइ ने काल्हि हाईवे बनते सब जमीन रोड में चलि जेतै, आ तोरा मेन देलियौ पर उपजाऊ जमीन, एहिमे तऽ केसर उपजतै रे बताहा कहीं के कपर जरू। हँ, इएह हँ। दुआरे ने तोरा जे छै से कहै छियौ। हमरा सिखबै छी ने भाईजी यौ, अहाँ एहन बेमान कोइ नहि। फेर वएह कटबो कटबो तऽ तू हमरा कहियो नीक कहबही? कथी भाय भैयारी कोई केकरो न होइ छै, तोरा लोक जे जे सिखा दै छौ से से तू बोलै छौ। हमरा के सिखायत? खनि ले। एते हम खुद जानै छी अपने। खनि खो, खनि खो। हैं कहलियौ। मान फोन पर का जाओ जाओ, जो जमीन लऽ कऽ जेबा रे ऊपर में बैठ, सब एतै रहि तऽ जेतै। कथी लए कमाइ छी एते? ओकीली काम करै छी, सबके तऽ ठकबे करै छियै अहाँ, हैं कि नहि? ठकै छी। कहलियौ बौआ हँ जे आइ हमरे ओतऽ भोजन बनतै। नहि नहि नहि, हम नहि खायब हाथ। किया? एहि दुआरे भौजी हमरा सब पर एनी टाइम करुआइत रहैया। अरे जो जनाना छै एक जगह रहै छै, एनाहिते होइत रहै छै, आ बात के तू धऽ लेबही रे। दुनू भैयारी एक खून के भेलियै, बाबू मरले की कहलकै? भाई भैयारी अलग नहि होइया, आ तू केहन बात करै छी? से नहि ने हुअ दै छै भौजी। हैं भाईजी, अपना सबमे जते एकता छै तऽ महिला मे छै एकता एते? अरे बना कऽ चलबै, अपना सब लऽ कऽ चलबै तऽ डर नना रहबे करतै, कनि कनि बात लए नहि डर। भैयारी सुन सुन, उठ की न रौ। कहू? तू छोट भाय छै, हरदम हमरा दिल में रहैया कि छोट भाय नहि कमाई खटाइया, गाँव घर में रहैया, ई केना तरक्की करे। ए अहाँ सोचती तऽ एते तऽ हमहूँ बल्कि एरोप्लेन पर चलैत रही। हम एरोप्लेन पर आँय? चलै छियै तू एरोप्लेन तऽ पर उन्नत चलू मे ने। छियै ने हम, बल्कि गरीब जते अपन दिन कथी काटि रहल पर छी। रे, हमहूँ तऽ चूल्हे पर बनबै छी, तूहूँ चूल्हे पर बनबै छी। गैस एगो खरीदलहुँ, रखने छी, घर दुआरि बनायब ताहिमे लगायब। अखन राखब तऽ अखन जे छै से ओ कादो माटिमे रहतै, जंग लागि जेतै, नहि अहाँ बुझलियै? जेना झीट झाट में पेन्ने ओढ़ने छियै अरे हमर तेना हमरा काज देखै छै रे छियै। बकलेल, हम कोर्टमे आँय? रहै छियै रे बता कहींके, गहूँम पटबै लए जाइ छियै रो। कहलियौ सबके भोजन हमरो ओतऽ बनतौ। नहि, हम भोजन तोजन नहि करब, गप कऽ लै छी इएह बहुत भऽ गेल। भोजन बनतौ, चूना लाल के लऽ लिहें, कनिया के सबके लऽ कऽ आ, ओतै बनेबो। बता नहि बन, जल्दी आ, मीट आ चावल बनतौ, आ ओतै। देखक ने, अखन आयल हन हमरा सल्लू मिल्लू करै लए, आ रगड़ होइ छै आ तब नहि होइ छै अथी। आँय, इएह सब होइ छै भौजीके, एनी टाइम हमरा पर कुड़बुड़ाइत रहल। लाउ ये जल्दी प्याज लाउ ने, प्याज तेल सब लाउ। लिअ। आइयो कहलियै ई कोन रंग के मांस बना रहल छियै? देखियौ पहिली ने। बार देखलियै हम। अरे अहूँ बनबै छी रोज, हमरो आइ बनबऽ दिअ, हम चाहै छी हम अपना हाथ से अहाँके बना कऽ अच्छा खुआबी। अच्छा ठीक छै, ई सब बात छोड़ू। चलू एहिमे प्याज दियौ, प्याज दियौ। अरे लिअ ने, कहलियै हाँ। कि केकरा केकरा कहलियै खाना दिअ? केकरा की कहबै, गेल छलियै पहिले छोटकी के कहै लए। हाँ। छोटकी कहैया कि जे फेर लड़ाई नहि जाके करऽ लगब। हमरे खिस्सा पिहानी करे था, हमरा सबटा बात बुझलियै। पहिले पहिले ओ धोछी हमर नाम नहि लेते तऽ ओकरा पेटक दाना नहि पचतै। फेर देखो, फेर इहे हाँ। इहे एकरा में बड़का प्याज छै। कथी बड़का प्याज छै यौ? पोल्हा के कोनो काज कयल जाइ छै बुद्धि सँ। आ भाइयो के कहलियै? गेलियै छोटकी के, कहलियै कि छोटकी आइ सब प्राणी हमरे ओतऽ जे छै से खेबै। हाँ। बुझलियै, आइ एतै बनबै छी मौस आ भात आ खायब। तऽ कहलकै कि जे नहि, हिनकर घरवाली अंट संट बजैत रहै छनि, हम नहि जेबै, हूँ हम नहि खेबनि जे छै से ई सब खाउत गऽ। हम बुझै छलियै कि ओ हमरे खिस्सा पिहानी करतै। छोड़ू ने, खिस्सा पहानी करै छै एकरा। एहिके बाद जाकऽ ई लिउ ने, मसाला लाउ। दियौ ने। अथी सरसो तेल लाउ, सरसो तेल लाउ। अच्छा दै छियै। आरो कथी कथी कहै छल? लाउ ने। हाँ, ओहिके बाद जाकऽ हम एकरा केना कऽ पोल्हेलहुँ। हाँ। कहलियै कि छोड़ू ने जर जनाना के बात, आइ खाना पीना जे छै से हमरे ओतऽ रहतै। हूँ एकरो जे ओहिके बाद कहलकै नहि, जाकऽ अपना भाई के पूछथुन गो। हाँ। गेलहुँ झूना लालबा के कहै लए। हाँ। हाँ, जे रे झूना लालबा, एहन एहन बात, जाय सब आदमी के भोजन एतै हेतौ। तऽ कहलक नहि, ई जे छै से की कहै छै, हम जे छै से नहि एबो। हाँ। हाँ, लेकिन तऽ नहि एतै तऽ की भऽ गेलै? मांस लेलकै हमर घर वाला, दुनू प्राणी खैबै बढ़िया से, हमरा जरूरतो नहि ओकरा सबके बजाबै के। अहाँ ततने कहलियै बजाबै ला, ताहि दुआरे हम मानि गेली, नहि तऽ ओ धोछी के शकल हम देखै छी तऽ हमर दिन खराब भऽ जाइ है। देखू, मेन अपना सबके अखन जे छै से कोनो चीज बुद्धि सँ कर। अखन अपना सबके की छै, मकान बनाबऽ के छै, तऽ मकान जे एतऽ बनेबै तऽ ओहिके लेल जगह चाही। आब एतऽ की छै जे एहिमे घरारीमे आधा हिस्सा ओकर छै, आधा अपन छै, तऽ कनिके दूरमे इंजीनियर सब पूछलै, कहलकै कि जो नक्शा तो पांचों धुर में बना देंगे, लेकिन थोड़ा सा अगर जो आपका जो ये पूरा जो जमीन है अगर इसमें बनेगा तो पूरा एकदम बनेगा अच्छा से। तऽ ताहि दुआरे हम कहलियै कि दिमागसँ काम लैके छै, नहि बुझलियै? एकरा बहला फुसला कऽ खुआ पिया कऽ आ एकरा भेज देबै, चौरीवला जमीन दऽ देबै, बुझलियै? आ अपना एकर पूरा जमीन हफनिया लैके छै आ लिखा लैके छै। एक दारूवला बोतल अनलियै हन। अच्छा। एकरा कातमे लऽ जा कऽ हम एकरा दू पैक दिया कऽ औंठा डलबा देबै छोटका भायके, आ इम्हर हमर भाबो जे छै, छोटकी जे छै, तकरा अहाँ बातमे फुसलायब। कहलहुँ कनिया ई खायब ओ खायब, एना कऽ कऽ एकरा अरे बहिन हम बहिन हमरा पर छोड़ दिया। बुझलहुँ? केना अहाँके छोटकी भावो के पोल्हाबे के है। हाँ। हम पोल्हा लेबै। बुझलियै बुझलियै ने? ने? आ इम्हर जे छै से ई मीट जे छै आ चावल जे छै से बढ़िआँ से बना लिअ, पापड़ तरि लेब छोटका गैस पर मे, आ ताहिके बाद जाकऽ सबके खुआ पिया कऽ आ एकदम जे छै से मना कऽ रखैके छै, ओहो सब कहतै जे हँ हमरा मोनैया। आइयो अहाँके भाईजी आयल छलखिन हँ हमरा ला, बाड़ी में जे साग तोड़ै छलियै तऽ आयल छलखिन कि कनिया की साग भात खेबह, चलो न एक जगह खाना पीना बनैहा, ओतै खैहा। ओ खस्सी के मीट लेने छियै, पत्तर कचर के भात हम सब खाइ छियै, ओतै खैहा। आँय, इएह बात तऽ हमरा लग छै, हमरो लग आयल छलै, जारन फाड़ैत रहे तऽ मीटके कहलकै खस्सीके मीट बनबै छी, आबि जायब अहाँ खाइ लए। तऽ हम की जाउ? हम हमरा कनिके जाइके मन नहि होइ है। हमरा देखै छियै ओकर कनिया केना मुँह कान फुलबैत रहै है। हरदम अपना सबके देख के देह जड़ैत रहै छै। हैं, तऽ आब की करबै? आबि गेलै भाइजी कहै लए तऽ चलू ने, की भऽ जेतै तऽ। जाइके मन नहि। मम्मी आबि गेलै बेटा। अगर तू जबते छी। हाँ। हँ बौआ। ओ पढ़ के चलि अइयो। चल ना। आब कुछ है ना। और एहने सब दिन के जाल कर पढ़ै ले, एक दिन गेला से नहि होइ छै, बुझल बेटा? हँ, सब दिन जेबै तऽ। सब दिन जाइए। कहलियै कि खाय लए कथी सब बनबै छी? रे बेटा, आ ओना तऽ कहली कि साग भात बनेतियै। अच्छा। लेकिन तोहर बड़का पप्पा कहलखिन हँ कि कनिया खस्सी के मीट बनबै छी आ गमकौआ चाउर के भात। हाँ। सब गवनिया खा लीहा। अरे तलके अरे, यानी कि बड़का पापा के घर में अथी भोज है की? भोज नहि छै, ओनाहिते ललखिन हँ ने। हाँ। तऽ बोलू चल सब गोटे वहीं बनैहा, ओतै खैहा। ये नाम नाम कच्ची का माछ के भाई हम तो ओए ओए कते दिन के बाद हमरा कच्ची के माछ नसीब भेल ने गे। अच्छा ठीक छै, जब बड़ भऽ के एलखिन हँ तऽ चलू। करे धरे छी हँ ओनिये। चलू आब की करबै तऽ। अरे मुर्गा मसल्लम खुआएगा बोलम। देखलियै कोन तरीका से बनै छै से? तऽ ये अहाँ बड़ सुंदर तरीका से बनाबै ए, हम छियै। तऽ कहलहुँ हंडी मटन बनबै के छलै हन, तऽ एकरा अहाँ झूठे में धरफड़ा देलियै जे छै से एते अथी कऽ कऽ। एहि दुआरे धरफड़ैली के सवेरे सकाल खाना बनेबै तब ने भाय सबके आ भाबो सबके खियाएब। चावल चावल जे छै से चढ़ा दियौ ओहि पर में, गैसे पर में। छोटका वाला गैस लिअ हाँ। आ ओहि पर में चढ़ा 2 दियौ। किलो चावल लगा दियै। हाँ। ना ना बड़का बुआ कथी बनबै छै? ना ना। ए हे भतीजा रे, भतीजा हमर। ए, देखो आयो, देखो देखो देखो, एकदम पूरा लाल हो गया ना। कच्चे का माछ है ना। ऐसा ही अच्छा लगता है ना आपको? हाँ। इसीलिए बनाए हैं, बोले भतीजा खाएगा, चचा बनाएगा अब भतीजा भतीजा मेरा खाएगा। यौ हाँ? कहलियै कि छोटकी आयल, अहाँ उठू ना। अच्छा चलो छोटकी, अपने से बनावा दुनू दियादनी, हम इम्हर छी। पैसो अरे बउआ। पैसो तक। अरे भतीजा हमर। आया, आया, आया। जाओ बड़का हाथ पापा धोना लग लागी जाओ। मारा। ई, बड़का बुआ हो, बहुते दिन के बाद खच्ची के माछ खा। अपने से जे छै से ओकरा पूरा भूजन देलियै हम, बुझले? पूरा एकदम टाइट कऽ कऽ बनेलियै हम। ललका सेहो एगो बोतल लऽ लेलियै। ललको छै भाई, ए, तब तऽ मजा आयत। कहलियै छोटकी, कहली कि रोटी उटी बना लेल करू, भात उत बना लेल करू आ सब्जी उब्जी बनतै तऽ एम्हरे से लऽ लेल करू, बुझलियै? कोनो जरूरी नहि तरकारी उरकारी बनाबैके। देखै छियै अहाँके भैंसुर दुइये दिन पर मीट मछली अंडा मुर्गा लाबैत रहैए। कहलियो कि भरि भरि बाटी के लऽ जायल कर, अपना घरवला के देल कर, बेटा के देल कर, तब ने बेटा तोहर तेज बनतो। आँय, आ उ आलू सोयाबीन के तरकारी खा के कथी तेज बनतै? उ तऽ आरो भुसकोल भऽ जेतौ। ताहि दुआरे कोनो बात के तू दिक्कत नहि करिह। की कहै छ, हमरा धोछबा धोछनिया सब कान भरि दै छलक, ताहि दुआरे तोरा से झगड़ा लड़ाई कऽ लै छलियौ। लेकिन पता है हमरा बड़ा एहसास भेल कि नहि, छोटकी दियादनी से हम बेकारे झगड़ा लड़ाई करै छलियै। छोटकी दियादनी तऽ बहिन दाखिर छै ने, तऽ बेकारे लड़ाई झगड़ा करै छलियै। कहली की से एनाही सब्जी उब्जी बनतै ने, मीट मछली, तऽ लऽ के चलि जाल करू की। दीदी, अगर एहने बात रहते ना, एहने सब दिन सोचथिन ना, तो आइ अलग चूल्हा जरबे नहीं करते, इकट्ठे सब गोटा रहती। लेकिन पता नहीं कखनो झरकाबै छथिन आ कखनो प्यार से पुल्हाबै छथिन, पता नहीं की बात छै। एहन बात नहीं बाजा कनिया हे, कैला हम तोरा झरकैबो? आँय, की जाने गेलियै हमरा दिमाग में की घुसि गेल छलै जे तोरा से झगड़ा लड़ाई करै छलै। लेकिन आब तोरा से लड़ाई झगड़ा नहीं करबो। हाँ, सच्ची में कहै छौ कनिया। हमहूँ तऽ बस इएह चाहै छियै कि दुनू दियादनी में हमेशा मेल रहे, दुनू दियादनी जी का नहीं, बहिन जी का रहू, ताकि मन लागल रहे। आराम से, आराम से झूला लाल। हाँ भाईजी। अखन पूरा बोतल छौ, दूगो सठेलियै नहीं, तोरे सठबै के छौ। ए मगर दारू मगर एकदम एक नंबर। सुन ने, ले पीबी ने तू तो। चलम खुआ एक का बोलम बलका पापा, बन गेल खच्ची का माछ, ले। बेटा ला ला गया रे। ले ले ले, भात देल का हन। ए शाबाश, ये इसको ही मेरा बलका पापा दालू पिए जा। ए, खाना ले आई, खाना बन गया भैया जी, खाना बन गया। एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट, पहले छोटका भैया के। नहीं भाईजी, पहले अहाँ खाओ भाईजी। पहले रुको। ए ए कहाँ है भाई? रो मार मारेंगे। मीट मीट खा, छोटका भाई के पैर उमर कर। दियौ कनिया बौआ के दियौ, अधिक से खैथिन, खैथिन अधिक से। ए छोटकी, ए मीट का पीस दीजिए। ए ए फाइल करो भाई, ए फाइल। दियौ फाइल बौआ के दियौ। ए पीस में दो, बीच में पीस। ए अरे अरे दियौ ने, अरे दियौ ने, खाइ पियै मे नहि कमी करियौ। सेकंड, बैठो बैठो, तुम बैठो, मैं बात कर रहा हूँ। ए, ए, इसमें पीस पीस दैते छियै भाईजी, खेती ए ए आगा पीस खाएगा, खाली आगा पीस। हाँ। बलका पापा आइ खूब बहुते दालू पी लेने देखै छी। ए भाई, तुम पहले खाओ। आ कहलियै अहूँ खा लिअ। ए साइलेंट, मारो उल्टा सब, ए मारो पर मारो। भाईजी नहि पियौ ना अहाँ, यौ। आ बा बलका पापा हो, हम पिए दालू। देखो ई भगवान रे, पागल लड़का। छोटकी। जी भाईजी। देखिए, गांव घर का लोग किछ सिखाएगी, केकरो बात नहीं मानेगी। हम दोनों भैयारी दोनों भैया रहेंगे क्या छोटका? हाँ बड़का भाईजी। ओरिया के बैसू ने, ओरिया कोई के जो बैसू। बोलेगा ए, सामने में कौन बोल सकता अब है? चूल्हा एक के जगह जलेगा। आई छोटकी भावो नहीं है, दियादनी तुम्हारा बहिन है। तऽ हमहूँ तऽ बहिने मानै छियै, कहाँ हमरा दियादनी मानै छियै? आँय? भाईजी खाना इहो हम खाथिन भी ना। खाए हैं, अहूँ खाउ ने, अहूँ खाउ ने। मीट का पीस ला। दियौ तऽ कनिया भाईजी के दियौ। चुगले का है, चुगले का है। भाईजी छो छो। अरे नहीं जी रे। हैया अच्छा, हैया दैया दैया जा दैया चल। नीचा रख हाथ पकड़। एक मिनट। आरो दियौ ने। ओल्ला ना, ओल्ला ना। हैया हैया हैया। ओल्ला ना हो। मारबो थपड़ा। भाईजी छोटकी कनिया लेथिन ना। नहीं। कनिया ए, ले ले ले, ए, बोल दियौ ना, मेरा दियौ बेटा लाल को दो। अरे ए, दियौ ना। ए, सुन, बेटा लाल को दो, मेरा बेटा लाल। अरे बेटा के हमू के बो, हमू के बो, हमू के बो मम्मी के। हाँ। हम लो दे ना, हम लो दे। ए, बेटा लाल को अलग से दो। कौन बनाया मीट? अरे छोटकी कनिया बनल के आहू बनलिए कि नहीं बनलिए? ओही ने बढ़िया से मिला उला के देलिए रहलै जा। छोटकी एक नंबर बना ले। तुम पीस खाओ, पहले पीस खाओ। पीछ खा ना, पीछ। पीस खाओ, पूरा मीट खाली खाएगा। हैं भैयारी, एकदम मजा आ रहा है। आरो दियो छोटकी, आरो दियो त। अरे ले लियो ना, खा लियो। साइलेंट। भाईजी तोरी नहीं लेलखिन। रुके नहीं, आशीष से है, not disturb. मेरे पैक उठा। भाईजी नहीं, छोटकी को आंगना लो जाओ। जे बात खातिर एते कर रहल छियै, कागज पर अंगूठा लगेबै। ठीक छै। एकरा लऽ जाउ अंगना में, बाहर एतऽ तऽ कोई नहीं अयबाक चाही। ठीक छै। अगर साला जमीन नहीं लिखा तो मार देंगे सार को। भैया नहीं मानेंगे। जे नक्शा बनाया है इंजीनियर से, यह पर में घर बनाएंगे एकदम। समझ गए ना? बढ़िया से खिलाना। छोटकी भाईजी ए भाबो। सुनथुन ना। छोटकी ना तू। एम्हर आउ ने, एम्हर आउ। ए, जूता लेकर मारेंगे हम। जी भाईजी। तू खा ली हो आ हमार बेटा आगे खुआ दे जा। हाँ, हमू जाइ छियै खाइ लए भरि पेट। लेकिन भाईजी ये अपना इंग्लिश स्कूल में है। एक मिनट, ए, के ले बेटा ला। अरे तुमको हम इंग्लिश स्कूल में नाम लिखा देंगे। हम इंग्लिश स्कूल में पढ़बै। ला छोटके। अब भाईजी रखत ना, अखन पीने छथिन, होश में नहीं छथि। अरे ला लिया ना कनिया। इसका डर कर रहा, मारेंगे इसको, मारेंगे फाड़ी नहीं बोलेगी है नहीं बोल। कुछ तू नहीं बोलबो। हाँ। ला। हां, जे जे कहबै से। जा तू ले आ, तू एकरा जे छै से स्कूल में पढ़ेबो अखन। जी भाईजी। तू जा। चलू। अखन पानि देतै, काल्हि आबि जेबै हम। ओरिया के बैसू, ओरिया के बैसू ने। इसको आंगना ले जा। हँ, लऽ जाइ छै। ओरिया के बैस के अहूँ खा लिअ। जे कहले छी वएह करे। जाओ, साइलेंट। छोटकी ए मीठ है तऽ धऽ दियौ। ए, साइलेंट। अच्छा, ठीक छै। जाओ। आउ। चल मम्मी, चल चल, हमहूँ जेबै, जल्दी चल। भैया जी। भाईजी, हमर घरवला को तऽ नहीं पियथिन, नहीं पचै छै हुनका। ए, एक सेकंड, एक सेकंड, तू एते रह। एक सेकंड, आब नहीं जेबै। एक सेकंड, लाबऽ तू। भाईजी, नहीं। एमहर ला, नहीं, नहीं, एक सेकंड, एक सेकंड। भाईजी, सुनो सुनो। ए, खा ली तोरा सामने कहिए खा ली। अरे एकरा फेंक, हाला फेंक दे। हुनका बोतल में किया भरि देलखिन? पिया एक सांस में, एक सांस में भैया। ए भैया, एक सांस में, एक सांस में, एक सांस में। अरे नहीं, नहीं। एक सांस में, एक सांस में, बस ए, खत्म है। छोटकी, अब तू जा, हम बाकी हम संभाल, हाथ जोड़े छ, तू जा। चलू चलू भेल। जा, हम संभाल। बौआ, बेटा लाल, जो जो मम्मी साथ जो, हम संभालबे अब। ए भैयारी, खाओ खाओ भर पर। कोई चीज रहे, कोई बोलेगा फाड़ देंगे, चीर देंगे। आप जितना मांगते हैं, भगवानों से बेसी मांगते हैं आप। भैयारी। ना। खाना में दिक्कत है कोई? ना, कोनो दिक्कत नहीं। कोई बोलेगा फाड़ चीर देंगे। एको को के बोलने देंगे हम? हाँ? सीधे फाड़ देंगे, क्या बुझ रहा? भैयारी, बोतल मंगाए हैं? नहीं नहीं, अब हो गया हमको भाई पूरा। अच्छा सुनिए। क्या? काम का बात करे, खाइए आप, काम का बात सुनिए भैयारी। हम इस जगह पर में एगो घर बनाना चाहते हैं। पूरा नक्शा बनाए हैं, आलीशान बनेगा, जिसमें पूरा गांव का लोग देख के चौंक जाएगा। डिजाइन वाला? हाँ। तो बहुत बढ़िया बात है। हमको जमीन कम पड़ रहा है। तो कम पड़ रहा है तो हम क्या करें, हम क्या करें? आप अपना वाला जमीन हमको ही दे दीजिए, आपको हम चौरी में दे देंगे। फिर बोलिए नहीं, बंकवास जैसे मत बोलिए। क्या बुझे हमको? हम आपको भैया कहते हैं, छोट भैयारी कहते हैं, मानते हैं। इहे सब द्वारे हमको खिला पिला के चाहते हैं जमीन अथी कर ले। देखिए भैयारी, ये कागज हम तैयार रखे हैं, पूरा कागज है भैयारी, कागज तैयार रखे हैं, इसमें आपको औंठा दे देना। हम कखनो नहीं औंठा दे सकते हैं, बोले हमको जे हो जाए मगर ई वाला जमीन हमको दे दीजिए, इसके बदला में हम आपको चौरी में जमीन देंगे। हम बदला तो दाम नहीं करेंगे, हमको जितना ही है इतना ही रहेगा, ये हमें अच्छा है। आप नहीं दीजिएगा? नहीं, हम नहीं देंगे जमीन सब। क्या बुझे है आप, जबरदस्ती हो रहा है। इधर ये गिलास क्या कर रहे हैं? गिलास लेके कच देंगे, गिलास लेके कच देंगे। ये जमीन हमको जो है देंगे कि नहीं देंगे? नहीं, हम मर जाएंगे बहुत सही, मगर हम नहीं देंगे। वाह बड़ा वाह। कहलो छोटकी आरो दूटा पीस ल। नहीं दीदी, बहुत ही खिया अरे शर्माउ नहीं। ना ना ना, जते मोन होय तते खाओ। कहली छोटकी ये छोरो कते खेल के खा के घा के पता नहीं कत उड़ मारल। सुनू ना। हमहू कते खेली। अच्छा, ई त कोनो कमे बात। खा के उठ गेलखिन हँ। आ त कथी होतै, कहली कि भाईजी ने साड़ी लायल हन, दू गो साड़ी है, 2000 के हमर आ 2000 के अहाँ लेब। कहली साड़ी लऽ लेब, चूड़ी लहठी सबटा लऽ लेब। मम्मी गे, मम्मी गे, मम्मी गे, मम्मी गे, मम्मी गे। देखिया फेर मार के गेलै ई, फेर मार के गेलै। तू कोई बदमाश, चुपचाप रह। कहले कि पापा बोलल बोलल ओकर पापा मार लेला। मरै छै रे, बाजै चले तू बाजै छै। जल्दी बाप, की बाजै छै तू? जल्दी आइ ना। कहाँ जल्दी आइ ना। ये उठो ना भैया, भैया की भेला के ना? बाबू नहीं भऽ सके, हमर घर वाला हमरा छोड़ के दुनिया से नहीं जा सके ना। की करबै, जते दिन के लिखला हा छल तते दिन अहाँ के साथे रहल। अब बेचारा ई दुनिया छोड़ के चलि गेलै तऽ कल्ला से कोन फायदा? नहीं करू, हम छी ना, हमर घर वाला है ना। चुप रहू अहाँ, अहाँ तऽ किछु बजबे नहि करू। हमर घर ला मरे वाला चले, हमर घर ला के कोई मार नहीं है। केहन बात कहै छियै कनिया, केहन बात कहै छियै? के मार? और दोसर कोई नहीं, अहाँ के घर वाला मार रहे हैं, अहाँ के घर वाला। देखो, झूठ नहीं बाजू, हमर घर वाला केना मारतै? ये एते खबरदार, खबरदार जे ऊंची आवाज में बात कर ली। जब तक खाए चले, जब तक पिए चले, वो तो ना होय के चाही। और हमर घर वाला मरल पड़ल आता या, और तोहर घर वाला कहाँ गेलो? कहाँ गेलो तोहर घर वाला? हमर घर वाला कहाँ होतै? किया कि हमर घर वाला के मार के तोहर घर वाला फरार भऽ गेल है। हमर घर वाला कतौ नहि गेल होतै, हमर घर वाला घर पर होतै। अहाँ लब लब नहि बाजू, हमर घर वाला कल के पापा के काज है घर देखी ना, देखी ना, जमीन सब के कागज सब है। जमीन के ये कल के पापा के काज है। जमीन के कागज, हमनी के जमीन के लोभ में हमर घर वाला के मार देला, हमर बेटा के अनाथ बना देला, हमर सखो सिंगार छीन लेला, हमर मांग के सिंदूर छीन लेला, हमर जिया के सहारा छीन लेला। लेकिन हमरा से जे सब जे ई सब छीनल कहियो, तकरो हम नहीं छोड़बै। अपन घर वाला के कातिल के हम महीना नहीं छोड़बै। ओकरा नहीं हम सात तह के भीतर करबै ला तो हम हूँ एक बाप के बेटी ना। ओकरा सात तह के भीतर करबै बे, जेल के अंदर। मुजरिम कितना भी शातिर हो जाए लेकिन कानून से नहीं बच सकता है, क्या समझा? बच जाओगे? भाई जी रुक जाओ, पहले के कपार हम फोड़ देबै, एकरा जिंदा नहीं छोड़बै हो। हमर घर वाला के कातिल के हम जिंदा नहीं छोड़बै। अरे सुनो, जिंदा नहीं छोड़बै हो। अरे मैडम सुन, पहले हमारी बात सुनिए। कानून तो क्या हाथ में लेते हैं? मुजरिम पकड़ा गया ना, मुजरिम पकड़ा गया, अब कानून इसको सजा देगा, फांसी का सजा दिलवाएंगे, फांसी का सजा दिलवाएंगे। चलो चलो। फांसी के सजा की देते? अरे कुत्ता के तो शर्म होय के चाही। हमर घर वाला हमेशा भाईजी भाईजी भाईजी, एकरा हरदम हमर घर वाला भाईजी भाईजी करैत रहे छल। बड़ भाई बाप दाखिल होइ छै। हमर घर वाला कहियो भाई नहीं बुझलकै, बुझलकै? एगो बाप तऽ मरि गेल, लेकिन एगो बाप हमर बड़का भैया जिंदा यऽ। कखनो कोनो सुख दुख में खोजै छलै हरामी के, और से एते लोभी, एते लोभी कि तनिक सा जमीन के कारण हमर घर वाला के जान लऽ लेला। ई मासूम के, आई मासूम के सर से बाप के साया उठ गेलै। अब के एकर परवरिश करतै? के पढ़ेतै लिखेतै? हमरा से हमर सोहाग छीन गेल, हमर दोनों के जिंदगी के सहारा छीन गेल। नहीं नोटा के झाल कहूँ से नमक रोटी ला के दे चल, दोनों मैं बेटे का के सुत रहे चलो, लेकिन वो हलाइफ काम क्या देता है? हमरा से तो हमर सब कुछ छीन ले यार। कहता कि हम जमीन जता के लोभे छी, हमरा उ दऽ दिया, हम तीनों परानी कहीं दूर चल जीती, यहाँ के जमीन दऽ देती। वही जमीन के कारण हमर घर वाला के जान अरे, चुरा लेंगे, हमर घर वाला के जान मैं चुरा लेंगे। आ, हम हमारी बात हम सुनिए। जिंदा नहीं अरे, चलेंगे। नहीं, बात सुनिए, बात सुनिए। अब कानून इसको सजा देगा, आप चिंता मत कीजिए, चिंता मत कीजिए, रोने से सब कुछ नहीं होगा। चलो, यही कहता है कि बुद्धि विवेक मर जाता है ना। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब केहन केहन लोग अपना सबके समाज में, अपने परिवार में छुपल रहे छै, हैं? कि भाई भैयारी के आंखी से मारे चाहे छै। अगर वो भाई भैयारी नहीं दै छै तऽ तनिक सा जमीन, तनिक सा पैसा के खातिर ओकर जान तक लऽ लै छै। किएन होइके चाहे? एहन कखनो नहि होइके चाही। अरे जमीन की छै, हबे जाइत रहते पाइ रुपया की छै, हाथ के मल छै, आइ छै काल्हि नहि। और ते सबके खातिर एक दूसरे के जान ले पतुल जाइ छै, एहन कखनो नहि होइके चाही। ताहि दुआरे कहै छी, हमर भैंसुर जेहन घिनौना काम केला हो, ओहन अपने सब कखनो नहि कर, कखनो नहि। कियाकि एक बार इंसान के जान चलि जाइ छै तऽ फेर जिंदगी में वापस कखनो नहि आबै छै। कतबो अफसोस किया नहि करलो, ओ इंसान वापस नहि आबै छै।